में देखो खींचो गए तोर बाप लगे ना रहो बाबू गयो चल चल मरचा टूटे निकल खेत मैया गोर लगे छै ना चल सुन निकल नमस्कार दर्शक बिन हम दुलारी। हम निरुता। हमर एनएस मैथिली यूट्यूब चैनल ये अहाँ सब प्लीज लाइक कर देम, सब्सक्राइब कर देम। आ तू कथी करबी गे? तू होते कह दे लाइक सब्सक्राइब के करबे करबी। हाँ। आ लाल बटन हेतै न उ दाबे ले नहीं बिसरे, आ बाल के कनी घंटी छै ओ न दबाए ले बिसरे। घंटियों को डला देब अहाँ सब। हाँ। कि हमर आ पुजवा के वीडियो देखते रहबे अहाँ सब। हाँ। ललगर चहटगर। हाँ। हाँ। और धन्यवाद। धन्यवाद। लाइक करल नहीं बिसरब लेकिन। पूजा गे अना सुन न, अना सुन न, कते दिन के बाद देखी सिरवा पाबनि एलै 1 साल के बाद, बुझली न? घर में कुछो न छौ अपना के, नहीं कमती में एहि कोला में एगो प्याज भेलो, एहि कोला में मरचाई भेलो, दूओ तीन टा के तोड़ि लेबी न तऽ दुनू बहिन के भए जेतै खाय लए। सिरवा में सुन आ चिया ककर ई गे? के दसनी बुढ़िया के? हां ओकर छियै। दसनी बुढ़िया गे, बुढ़िया तऽ बड़ नटीन छै गे। हां छै गे दीदी गे, अपना कते खांसी अरी अथी करैला नाटक नाटक कर छी, चल उखाड़बी। गए कहि न दियो चल बैठल छी। गे सुन न, ला मरचाई तोड़ ले। कथी मरचाई नै? ला प्याज उखाड़ ले, डबल का तोड़ न ओहिमे सँ। दीदी के बात बुझलियै? ई साग दीदी बहुत तऽ साग से तोड़ न चट चट के, हम प्याज उखाड़ ले चल दूटा हेतौ न। तोड़ दीदी। हो प्याज बड़ी नीक छौ ओकर, बुझली न? आइया छोड़ दे, साग छोड़ दे, बोला मरचाई तोड़ ले ओकर। नहीं नहीं अपन चुप कर तू मत तोड़ न। बाप रे बाप, कते नीक नीक मरचाई छै ओकर कोलाम, बुढ़िया के कोलाम। अरे भए गेलै पुजिया, या न जल्दी गे। ओ बाप रे, छोरी कते दिन खाना से साग तोड़ के पकड़ाइयो देतै हमरा के, ओकर खोमी के चटनी कर लेबै, ओकरा नून मरचाई दए के सिरुआ पाबनि अबरी मनेबै। कोइ कोइ एहन एहन सिरुआ पाबनि मनबै छै। कथी? हाँ बड़ नीक भेलो। मरचाई तोड़ली? हाँ भए गेलो। तोरा भेटलो मरचाई? हाँ सुन न, तोड़ दे, दूटा तोड़ ले। गए गए चोर लिया से बाड़ी में की करै छी हमरा गे? मैया हे, गुड आफ्टरनून। अना देखियो न, देखियो न, ला न ई हाथ में देखियो खींचो गए तोर बाप लगे ना रहो बाबू गयो चल चल मरचा टूटे निकल खेत मैया गोर लगे छै ना चल सुन निकल चल निकल। हे निकलै छियो। अना सुन न, ई केहन हेरी छौ? अना सुनी न मैया। चोरनिया सब देखै में केहन नीक। अगर दे दे न। मैया हम नहीं पूछो, हम तोड़बो त हम कहलम तोड़। गए प्याज हमर बैठबन गेलै, ई खीजे मरचाई ये तोड़ली घर में खलो मैया हे, खलो। अना सुनू न, हमरो के बड़ी दुखिया छौ, हमरो के my बाप घर से निकाल देना छौ, हमरो के सिरुआ पाबनि केना के माना छियो, ओहि दुआरे मैया लए लेलियो। हमरा दे दे बुझि कऽ दे दे। नहीं चलो कुछो गे, घर से मैया निकाल तोरे देना छौ। पियाजी से पियाजी मैया। हैया ले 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 जो, ले जो सिरुआ मना आब करबै की, 12 दिन के पाबनि छै। अरे सुन न, आब ये हमरा ठिना घरो में छै देबो। ओ तऽ घर तऽ मैया तोर हमर घर पर छै। अरे निकाल दे। अरे सुन न, कनि चाउरो देबो, चिकनोटवा पारने छै से सब देबो, चौरोठा पारने छै सिरुआ ला आब दूटा देबो। जो हमर मरचाई दाबल गेलै की देबो। मैया जाइ छै की बाबा यबो। चले जुड़ शीतले रह जाओ, छोड़ दियौ। मोने न जाओ, मोन त तोरे घर जाय। आब ये हम देबो सब्जी, मुसरी दालि देबो, जो बड़ी पकबै लए घाटि देबो जो। अरे बुढ़िया से केना के बचलू? ए अपना के कते धन माल छै से लोग की जाने गेलै। चोरे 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 कते धनी के बियाह गेलै। नहीं